गेल छै हमरा। हरदम अथी करिते रहै छै। हेतै ओना कतऽ घर दुआरि पर सुतले हेतै, आ सुति कऽ उठतै आ ओने दा मुँह कान के धोतै। आ भूख लगले रहतै। बाप रे, एते भूख आस छेबे करै। भनसा कए कऽ तेना लागै, भनसे नहि हेतै। तेना भनसा करबे ने करबै से ओकरा खाइ लए देबै। बड़ पड़ैक गेल छै सब ना। सबेरे जे खाइ लए दै छै ने तै खातिर पड़ैक गेल छै। लए लैत रहै छै बाल्टीन हाथमे आ दऽ लए कमंडल आ चलि आबैत रहै छै। भनसे ने करबै। ए, कनिया। गेलै कथी मगर कहै हुआ छै? छै रे, लाबा एक मुट्ठी खाइ ले। कथी देबै खाइ लए हमे? बोरा लाबे ने, खेबै, भूख लगल छै ने। ए, ई दूध राख। ई सुति कऽ उठलै आ गाय दोहि लेलकै आ चलि गेलै आ सोहमे लेरुए के पिया दन छै, कनिए दोहन छै आ ओहो ने मिल देखल। ओहो ने लगतो काज सा। कते हम ओहि गाय पाछू मरैत रहब? न खैर छौ आ न कुट्टी काटल छौ, ने एक दौरी तू घास लाबै छी। केना करबी? हमरा संग नहि हेतै घास तास आनल। तऽ के आनतौ? आ कुट्टी काटब, बेटा कहतै कुट्टी काटि देल तऽ नहि हेतै। ओ सास मगर हुआ भरि दिना लोग संग कहै छै। कऽ जाइ छी। हे तू अपन रास्ता चिकन कऽ ले, हम चिकन कए लेलियै। एते संपत्ति जे बेच कऽ हम बैठ कऽ खेबै, जाइ छियै रामचंद्र आगे लिख देबै ये। ठीक है तो जा, एना नहि बाजल करियौ। बूढ़ के देह भेलै, दूगो बाते बाजि दै तऽ की भऽ गेलै? आँय, इएह दिन राति की कहतै अड़ोस पड़ोस के आदमी सब, फलना के एना करे। कुछ देतै बेच देबै है, कुछ न रखबै, न ढागा न झागा न कुछो, बेच के खेबै। कोना चाहो रामचंद्र? हाँ, आबे काका, आबे। ई अब की भेल? ई लिखनदार, लिखनदार बाबू। बैठो बैठो। अखन जे छै से ओकर नहि छलौ मंगला, ओकरे जमीन लिखलक 2 लाख टका ओकरे देलियै, 2 लाख ले दिए, 2 लाख टका ओकरे देलियै। की भेल तोरा? की भेल? कथी लए कानै छै काका? कह ने तू। घर में तो आब चलो ने कहीं घर में चल पैसे दी क्या रहतो। नहीं हो। ना नहीं ना, इतना अदालत छै, इतना बात बाकी है। पैसे दी नहीं जमाने वाला। की भेल? फिर ऐसा काम करो ना, काना नहीं। की भेल? तू तो बुझै छी के डाल बेटा के डाल। हाँ, से तऽ छ। अहूँ गौआ छी। से ने। ए, अरे काना नहीं बाबा, बुझला जे बात छै से लिखबा ने, मुद्दा हम पेश कर देबै हम तुरंत। हाँ, तऽ कह ने तू, की भेल तोरा से कह ने। हम जगह बेच बेटी जाब। ओकरो कोनो मंजूर होना चाहिए। ओ ले गई के साहब मंजूरी केने छियै। सबसँ मंजूरी केने छ? कोठिन का जमीन बेचबा? दिए बेचबै। है तऽ धिया पुता रहता कतऽ? बोलो से बोलो की कहै जे मुर्गा कर्जा भए गेल हमरा, हम बेच लू। ये कहाँ देखा जाता लाल पुर्जा? तोरा के की बुझा की गेल? करै छह बाबू? तो देख, बर्बाद कऽ देबह हमरा सबके। हम कहै छलहुँ ने। देखै छियै ये दिन राति तऽ कथी लए तो एना करै छी? यही के मम्मी पापा छी? हाँ। एते कथी लए एकरा कनबै छी? हमरे बुढ़बा छै। बुझलियै, दिन राति एनते एकरा दुनू में झगड़ा होइ। लाल पुर्जा छी, नक्शा भेल ई? हाँ, ई चारिटा घर छियौ। ए, एना नहि करऽ बाबू। कागज तागज चलि गेल। फेर हमरा ई रास्ता भेल? हाँ, बुझै छै। एहि साइड से उतरा छै। ई जमीन तमीन नहि कुछो करतै, बुझलियै? बेटा ना, हमरा नाम से छै, लिखो ना तू। नहि, किछो नहि करियौ। नहि, बेटा, जमीन हमरा नहि बेचतै। बुढ़बा ओहिना के नहि बुझलकै तऽ कागज कोनो कागज ना, ना। हम कहै छी, हमर दुःख नहि बुझै। ससुर छै तोहर, बाबू छै बड़ा? हाँ, हमरे बाबू है, बुझियौ आब। बाबू छियौ। हाँ। कथी ले बुढ़वा के एते दुख दै छी जे कहलियै जमीन हन बेचै आइ लए दिन से तैयार अहाँके हो? एको रति तकलीफ नहि होत बाबू के, कहलियै हन, तैयो दुख देखियौ कोनो बात नहि नहि दै बुझै छै। काम बुढ़बा पर निकलि हरदम जाइ झाँव छै। झाँव करैत रहै छै, ओतबा बात अपने गप। बुढ़वा अपने मने झाँझ नहि करै छै। आ बुढ़वा टाइम पर नहि उठै छै तऽ कए लै छै। तोरे धिया पुता लेल ने करैत हेतौ उ। कहियो ने लिखते एक रति। बाबू, ओना नहि करऽ ने, कनि समझा दह ने, नहि करतै। मुखिया जी के कहबै तहन ने चल हैत। बाबू, जे भऽ गेलै जे से भए भऽ गेलै, गेलै। भए गेलै। रामचंद्र जी के कहियो ने। आब नहि होत। सुन, तोरा पुछलियह जे तोरा बेटा के मंजूर से, तू कहलक छै। हाँ, राजी छै सब। लेकिन एकटा बेटा एकटा पुतोह, सुन, आ डीहे बेच लेबह तऽ ओ सब रहतै कतऽ? कतऽ रहतै? नहि रहतै। आब क्या गेलै, कर मरि जेतै काल्हि। तोहरो के के ने मानै छ? एते दुख देने बुढ़वा बुढ़िया का। बाप छै ने, आँय? चलि जाइ छै काम पर। बाबू आ पुतोह में की झगड़ा है, एलियै हन कथी समझलियै के से झगड़ा? एक एते मुट्ठी से खाय ले देबह साँझ बिहान तऽ वएह चारि दिन से खुशी तोरा रहतै। खाना टाइम पर सब कुछ हमरा टाइम पर के खाना देतऽ। खाय लए देबे कर छै तैयो झाँव झाँव करैत एक रहै छै। बाल्टीन दूध दै छियै दोहि के, गाय लगै छै सब छाली ओलि के खा जाइ छै, पानि टा दै छै। देखू तऽ मुखिया जी, छाली ओल के राखै छै, घी बनबै छै तऽ उ घी तऽ दालि दाल में घी मांगे छियै, कहै छै नहि छै, नहि रे। देबे करै छै। क्या के कोरी? बुढ़वा काने तोरा नीक लगै छै ए? केना नीक लगतै? हम समझबै छियै। हे रामचंद्र जी, यही कहियो ने। धिया पुता तऽ मति बूढ़ होइ छै तऽ भए जाइ छै, दिन में चारियो दे खाय लए मांगतह। लिखैयो में लिखा ना हो। लिखैयो में डिस्टर्ब भए रहल छै, हम दोसर नहि चीज लिखियौ, लिख रहल मुखिया छी। जी। नहि तऽ कहीं बाबू छोड़ा, नहि तऽ एकदम घर ए, बस ना, अरे कोनो मुखिया। समझा दियौ कनि। एक बेर पंचायती के आगे आल ना करके से तऽ देबै गेलै, काल्हि गेलै, तोरा देबै। समझने रहियो ने। हाँ। के ने तू घरवाली के नहि कहै छी? तू तू ने बुझे वाला, जब पढ़ल लिखल घर के समझलियै हन, आब आ तू आइ ने दिन बुझै से एना के नहि छह। होतै मुखिया जी। तू अपना बाप ना कहीं ने दुख दै छा। बेटा लाल पुर्जा पुतोह के माफ ई करबे लाल करै छै, पुर्जा हम तहन एतै समझा राखबह, ई नहि देबह बुढ़वा के, बुझलह काका? हाँ। तोरो नहि भेटतह जब तक बुढ़वा जे छै से एकरा तोरो खाना पीना बढ़िया से नहि देबह, अपने से बुढ़वा चलि जाइ छै। चल, सब ठीक कहलियै रामचंद्र जी। कुछो दिक्कत नहीं होता। आब बुझलह, लाल पुर्जा तोरा एहिठाम रहतह परमानेंट। पंचायती के आगे आल मुखिया जी। बुझलह ने, तोहर जमीन एना ओना करतै तऽ बिक जेतै। आइ के बात दिन बुझलह? से कुछो हेतै ने अपने के, ई लाल पुर्जा रामचंद्र जी एना राखि तू रहल। अपना माँ बाप के ना करी जा फिर कर चल, मैं चल, चल, चल। देना नहीं समझ जाइ छी, करबा। चलू। चलो। आल चल, नहि कुछ खाना नहि होतै, चल, अखन से बाबू। गड़बड़ी हेतै ना। चल ओकरा आज चीज मे लिखल जेतै। लड़ते तऽ तो हमरा माफी कही। मांगला हमरा सामने माफी मांगला। चल। हे जा तऽ जा, बाबू आइ दिन आइ दिन से नहि हेतै ना, ई राखल छै। ई राखल तू छै। टेंशन नहि ला, तू अपने से आबे जा, आब हमरा बड्ड मानऽ लगलै, तू ला दिहे। ई अपने नहि रखने मानते रहबै मुखिया जी। नहि मानतै तऽ मानबै बाबू, नस चलू, पकड़ल छै ने, तऽ नस पकड़ल छै ने। कहले जाइ छियै साड़ी उठा उठा पटकैत रहै। कुछो नहि करते, आब नहि आराम से मानता, खा हम ले चलि जा ने। एलियै ना। चलू। तऽ मुखिया जी अपने कमती रखबै। में यौ। हँ, कह दियौ। यौ तोरा सर, सबके 2 बेर पेमेंट कए, लेकिन कमतीमे बात अहाँ नहि सब बुझै की छी। करू, बूढ़ वृद्धा भेलै, कनिए मतीके हीनो भेलै, तऽ ओकरा विचार करियौ ने, खाय पियै लए दियौ ककरा ने। लेल देबै कमबै ने, छै? जा छी ओकरा आइ दिन से झगड़ा। वही लेल कऽ छी ने। एकेटा बेटा ने छै। हँ। हँ हँ। दोसर रहितै तऽ कहितियै ने ओकरा दए दै छै, ओकरा दए छै, ओकरा दए दै छै, से तऽ नहि करैया। हँ। जे करैया से अहीं आओर लेल करैया, तऽ कनि कनियो के समझा के राखबै। हँ, ओकरो जाइ कहबै। लिखैत रहियै, मूड गरम कयल गेल रामचंद्र जी। जाइए मुखिया जी। कोन झोल यहाँ गाम के आबि कऽ पसारि दै छियै, हमरा तऽ बड़ा टेंशन। करबै की, सबके दुख सुख ने बुझऽ पड़तै। अतेक हमरा लग बेटा पुतोह नहि अबितियै ने तऽ मंगनी मे एकरा बुढ़वा से हम सही करा के ओकरा पैसा दए देतियै। तेहन तऽ बात तहन रहै। ई गलत बात भेल ने। गलत बात नहि भेलै, कहलकै सबके मंजूरी छै ताहि दुआरे। आब यदि बेटा पुतोह ओकर चलि एलै तऽ ओकरो कथी लए घर से भागा नहि, जे समाज मे लोक बात बसबै तऽ छै, सही चलै। भगबै देखियौ छै। अखन की लिखैत रहियै, ककर मुदा लिखैत रहियै? सही ये बात। हमरा जे एहि वक्त में डिस्टर्ब करथिन तऽ हमरा नहि उचित अच्छा लागैए। ठीके छै, ओहि